कचरी बेच बेच गहना गढ़ेबा आ गहना तू पेरिहा जरूर। अरे कचरी बेच बेच गहना गढ़ेबा आ गहना तू पेरिहा जरूर। ए रानी मत जइह दूर, कचरी बेच बेच गहना गढ़ेबा जरूर। ए रानी मत जइह दूर, कचरी बेच बेच गहना गढ़ेबा जरूर। अहाँ हमरा नजर के सामने से एको पल के लिए दूर नहीं है, एको पल के दूर नहीं है। आ देखियो गाँव में अपन कचरी के दुकान खोलिए, अब बरसात के कारण धंधा मंदा चलि गेलै। केहन केहन धंधा बरसात में तऽ मंदा भऽ जाइ। अब की कहै छी, चौक पर छलहुँ दोकान खोलने तऽ चौक पर का आदमी सब सब हमरा भगा देलक, सब भगा देलक। कहलकै कि जो ओनिए खोलिए। आब ओतऽसँ हटिके अपन गाँवमे चलि एलहुँ की अपन गाँवमे खोलने छी अपन। आ गाँवमे चाहलहुँ बिकायत, से एकोटा आदमी गाहेके नहि आबै, एकोटा एकोटा गाहेके नहि आबै। अब छाँटल माटल एगो दूगो आयल, एक दूगी तऽ अपन 2 रुपैआके 5 रुपैआके खेलक आ चलि गेल। की कहै छी, चलबे नहि करै है दोकान। अब कनाहितो तऽ जिंदगी तऽ काटैके है, कनाहितो जिंदगी काटैके है। किया तऽ हमर हाइट अहाँके हाइट सेम सेम है कन आँय, तऽ ओहिमे 2 रुपैआ कतहु हम रेक पॉइंट पर अगर सीमेंटो बोरी उठबैमे हम लागि जायब तऽ सीमेंटके बोरी उठत नहि। ताहि दुआरे सोचलहुँ अपन धंधा रहतै तऽ 2 रुपैआके आमदनी आबैत रहतै। की कहै छी, आँचो बुता गेलै। अलिया धनकि गेल, धनकि गेल। अहाँ कचरी सम्हारू, हम देखे पानि लऽ के आबै छी की। ठीक छै, जाउ। गाहक सब चलि एतै तऽ पानि मांगतै तऽ कतऽ से देबै? ठीक छै। डोल में एको रत्ती पानि नहि, कन कल पर से आबै छी हम। ले ला। अहाँ ठीक से उतारब। हँ, हम ठीके से उतारब। आ हे सिझा सिझा के बनायब ताकि चहटकार रहतै तहन ने नीक लगतै लोकके खाइमे। हँ तऽ सिझतै नहि यौ। हँ हँ, सिझा के सिझा के आबै छी हम, एतै रहू। जा रहल छी, की करबै, दूर से पानिओ आनय पड़ैया। आ पानि नहि आनबै तऽ केना हेतै? यौ बौआ। हँ हँ। पानि किया भरै छै यौ? की कहै छी भौजी, अरे कचरी के दोकान खोलने छी, ओतऽ पानि नहि रखबै तऽ फेर केना गाहक सब एतै? तऽ तऽ कचरी के दोकान रखले छी तऽ अहाँ ने व्यवस्था करबै कि हमरा कल से पानि लेके जायब? अरे भौजी, अखन तऽ नया नया खोलबे केलिए, अरे धीरे धीरे हेतै तऽ व्यवस्था ओहो के हम नहि कुछो जानै छी। पानि भरे देब एक शर्त पर, हमरा 500 रुपया के महीना चाही। ई कोन बात बाजै छी? ओहिमे तऽ 50 रुपया के आमदनी हेबे नहि करे, तऽ 500 हम कतऽ से देब अहाँके? तऽ अहाँके नहि आमदनी हो तऽ दोसरा कल देखू, हम अपना कल पर पानि उनी नहि भरे देब। केहन छी भौजी ये? आँय, एक गरीब आदमी के लोग सहायता करे है कन, आ से यहाँ हम सब अहाँके गोर लागै छी, हमरा गरीब नहि चाही, हम पानि उनी नहि भरे देब। जे दुनू प्राणी कुछ नहि कऽ पाबै छी, तें हमरा सब मिलके अहाँ सब मना करै छी नहि ये? हम अहाँके प्रवचन नहि सुनै ला चाहै छी, समझलिए ना? डोल उठावा लेके जाउ अहाँ। ठीक है, अहाँके कहले अहाँ नहि भरे देबै तऽ ठीक छै, जाइ छी। कहाँ कतऽ से चलि आबैया हमरे कल देखल जाय, हमरे कल। की भेलै, पानि लऽ के नहि एलियै? की पूछे छी पानि वाला बात? की भेल? पानिओ नहि भरे रहे केना तुका लोक सब तऽ पानिओ पर प्रबंध कऽ देलकै। कहे कन पानि भरे देब एके शर्त पर, जब भाड़ा देबै कल के तब भरे देब। कल के भाड़ा देबै तब भरे? हाँ, कोई एक बाल्टीन भरबै 500 रुपया लागत। अब बुझियौ, एतऽ तऽ 100 रुपया पुरनाइ मुश्किल भऽ जाइ, आ 500 रुपया हम ओकरा कतऽ से पुरेबै? कहाँ से देबै जे पानि लेबै? की करबै, अब नहि भरे दे तऽ गाय सबके कहबै भाई पानि नहि है हमरा न, आ जब पानि नहि रहतै तऽ गाहको सब नहि एतै, इहो चिंता यऽ। तऽ भागि ने जेतै, खाइतै हाथ धोतै, झूठे मुँहे रहतै। जीनाइ मुश्किल भऽ गेल। अरे केना जियब नहि जियब। आई ई घर के जे है सामने में के दुकान लगेलक हन ए देख के छरे मजरुआ के जन्मल ए के छरे कहाँ घर पर है हम मालिक हम चूना लाल छी। चूना लाल छा जे कत्था लाल रहा हैं तू केकरा से पूछली देता तू दुकान लगेली घर के सामने में हैं वो टट्टी में ही रौती खसा का। मालिक एहन दिन एहन राति छै, हम चौक पर दुकान खोलने छलिए। हाँ। लेकिन चौक पर का जतेक आदमी छलै सब हमरा भगा देलक ओतऽ से। है त बाबाजी के बथान रे, बाबाजी के बथान जे बिना पूछले तू दुकान लगा लेला, बिना पूछले। मालिक गरीब आदमी छी, कने तो गुजर काटे दिया हमरा। रे गरीब छै या अमीर छै अपना लेल होबे तू, हैं हमरा लेल नहीं, हमरा लेल तू होबे। बात करई है का अहाँ तऽ जानते छियै हम दुनू प्राणी एक कैटेगरी के भेलहुँ, हम दुनू प्राणी तऽ कतौ नौकरी चाकरी तऽ कऽ नहि पायब। हाँ। ताहि के चलते दुकान खोलने छी कचरी के, ताकि 2 रुपया के आमदनी हुए आ अपन घर परिवार चलाबी। ए हम ठीका लेन तोरा सबके रे, ठीका लेन छियौ। आय गरीब आदमी ना चाहे कुछ रहा, हमरा ऐसे मतलब नहीं है। ई जे बिना पूछले तू रौती खसा लेले है, वो हमरा टट्टी में जे है बान्हि कऽ, ए बुझत कते भार हमरा टट्टी के पड़ै छौ से नहीं जाए। मालिक बतिया रे। एहि टट्टी में की भार पड़ते, एगो तिरपाल टांगने छी और कहाँ किछु टांगने छी। टट्टी टूटतै तऽ पूरा हजान लऽ लेबो हम, पूरा हजान लऽ लेबो का, बुझला कि नहीं? ओ नहीं तो हमरा टट्टी पर पूरा भार है का, बुझली कि नहीं? ताहि दुआरे तोरा से जे हम जे 1000 रुपया एहि टट्टी में रौती फंसाबे के चार्ज लेबो, बुझला कि नहीं बुझला? मालिक हाँ। 1000 रुपया ई की बात बाजि रहल छियै मालिक? 1000 रुपया ओकर भेल आ तेकर बाद जे है चापा कल पर से पानी जे भरि भरि के लेबही है ना, ओकर 1000 अलग से 2000 रुपया भेलौ। मालिक एते रुपया जे कहै छियै, एते रुपया हमरा बिक्रियो एते रुपया के हेतै तब ने अहाँके देब। आ बिक्री हो ना हो से मतलब नहीं है, जाने की नहीं? 100 रुपया पर आबऽ। आ 1000 रुपया जे है हमर बिजली जे टोका फंसा के जलेबै एहि दुकान में तकर भेलौ 3000 रुपया तोरा जे महीना के लगतौ चार्ज। बुझियौ। बुझली? बुझियौ 3-3 हजार रुपया हम कतऽ से पुरेबै? महीना में 300 होबे ने करै छै मालिक, तऽ 3000 कहाँ से देब? हाँ चुप रहो, चुप रहो। बात करैया दुनू प्राणी बात के कथै है, कथै है। मालिक कथै नहि छियै ई बात अहाँ बाजलियै, कोनो अनुचित वाला बात बाजलहुँ अहाँ। देख बौआ 3000 रुपया जब ही महीने महीने तब तो दुकान लगा, नहीं तो दुकान तो हटा, बुझला कि नहीं? देखै छी अहाँ तऽ दुकान देखबे करै बाबाजी छियै, के 3000 के बखान दुकान समझ लेलक हन। 3000 के दुकानो है से 3000 अहाँके देब। आँय देखबे करै छियै ईटा पर हम जोड़ि कऽ तकर बाद कचरी बनबै छी। से सब हम कुछो नहीं जानी, तोरा हम जे कहै छियौ से बात बाती। 3000 के मंथली देबही तब तक तब पर रह, बुझला कि नहीं? आ नहीं तो जे है अच्छा दुकान खाली कर, दुकान खाली कर से। मालिक कचरियो खा लेलियै आ दुकानो कहै छियै हटबै लए। है, भरबा। केना जीते? जगह पड़ले छै ना, ओहि दुआरे कहलियै हम केना जाय? भरबा तू। छाड़ि देब दुकान। हम एतऽ जमीन पा के दुकान खोलना तू, आ भरबा ने। तऽ मालिक हम तऽ हिनकर जमीन हम तऽ नहि खेने जाइ छियै। आँय कि नहि हम अपना नाम से लिखा लेलियै, केहन बात बाजै छथिन? अब इएह कहथिन एते रुपैआ जे कहलखिन एते रुपैआ हम कतऽ से देबै? अरे 100 रुपैआ तऽ पुरनाइ भरि दिन में मुश्किल भऽ जाए, 3-3 हजार रुपैआ हम कतऽ से हम चुकता करबै? जमीन बेच कर दी है, नहीं तो कनिया के जे गहना बेच कर दी है, बुझला कि नहीं बुझला? मालिक जमीन जथा जे रहिते तऽ इएह काम करितहुँ, कचरिए के दुकान खोलितहुँ। हाँ, हटा, हटा। हे, मालिक, हे, मालिक, हे। रह दियौ, एना नहि बाजियौ मालिक, गरीब आदमी छी, उजड़ि जायब मालिक, कतौ भऽ के नहि रहब। अहाँके पैर पकड़ै छी मालिक, पैर पकड़ै छी, एना नहि करू अहाँ। कथी के पैर है? कथी के गरीब पैर? आदमी के नहि उजाड़ू मालिक। यौ मालिक की भेलै? सुनाउ की भैया। भेलै? हैं? रे, की भेलै? उल्टे छोड़ी, उल्टे से गोली छा करै है, हैं? हमरा जमीन में या खड़े है, आ त दोकान लगा लेलक हन, देख ले। ओ त तीन फंसा क। आ कहलिए 3000 रुपया मंथली अगर देबही तब त दोकान लगाबे देबो, नहीं त एतऽ से हटा। मालिक केहन बात करै छियै अहाँ? केहन बात करी अहाँके पास कोई चीजके कमी यऽ अरे बेचारा गरीब आदमी कतऽ जेतै कतऽ जेतै अहाँ कहियौ देखियौ तऽ देखियौ तऽ हिनका देख के माया नहि लागे है कुदारी चला सकतै सीमेंट के बोरी उठा लेतै ओ। मेहनत के काम कऽ लेतै तऽ तू समाज सुधारक लोक छी मालिक हम समाज सुधारक लोक नहि छी हमर समाज के लोक या अहाँके पंचायत में हमहूँ रहै छी इहो रहै छथि हँ कतऽ जेतै बेचारा ए तोरा पंचायत में रहै के रहै के ए पंचायत के हम गामा छी का आइ गांव के जे कहबै का आ तू हमरा संगे तू मुंह लगबै रे हां संगे हम अहाँ से कहाँ मुँह लगबै छी मालिक एक बाते हम अहाँके कहि रहली हन लाचार व्यक्ति देखियौ हिनका सबके देख के माया नहि लागे है कतऽ जेतै आँय? कतऽ जेतै माया से कहियौ। लोग हौ तो तू अपना घर पर ला जाही घर के गाड़ी में खोल दिए ओहन दुकान बात नहीं है घर वाली बात देखियौ हम अहाँ इन गरीब के नहीं मदद करबै तऽ बेचारा कतऽ जेतै हैं मजदूरी करे वाला लागै छै ई अहाँके देखियौ तऽ देखियौ तऽ ई भौजी के मजदूर करे वाली लागै छै कते हैं, भैया नौकरी मजदूर चाकरी करे जे लागै करे छै ला जाओ तो मालिक हिनका से रखते बात नहीं। सीमेंट के बोरी उठतै कि कोदारी चलतै हिनका से कि रिक्शा चला पेतै से कहियौ हाइट के कनि देखियौ हाइट रिक्शो चला पेतै ये तो हमर घर के शोभा खराब हो रहल है ना मालिक ई जे लगे त ई कुला कबाई नहीं कथी दे घर के शोभा अरे ओते बड़ के महल अहाँके तो रहल के हेबे है ई बथन्ना तो ना बथन्ना है हाँ आब एते बड़ खोले लेके बेचारा तो छोड़ दियो अरे गरीब आदमी के हमेशा मदद करवा के चाही ओकरा उजरबेबा के नहीं चाही अरे ओ गरीब आदमी के अहाँ उजारि देबै तऽ कतऽ जेतै बेचारा बाल बच्चा लोकके हँ पर परिवार लोकके कतऽ जेतै अरे हमरे अहाँके तऽ भलाइ से ने बेचारा सबके भलाइ होइ छै हँ लोक सबके देखे नहि छियै अरे फ्रीमे भंडारा मन्दिरमे बाँटै छै किया दान पुण्य किया करै छै कि जते दान पुण्य करतै ओते भरल रहतै लोक देखै छियै अहाँ से हम हाथ जोड़ कऽ प्रार्थना करै छी कि एक गरीब आदमी के अहाँ बसा दियौ उजाड़े के कोशिश नहीं करियो मालिक सही कहे मालिक उजाड़े के- गरीब आदमी हाथ जोड़े है तरस खाइए बेचारा के ऊपर। अगर अहाँ जे एतऽ से दुकान हटा देबै तऽ हम दुनू प्राणी दर दर के ठोकर के आब भूखे मरि जाब मालिक भूखे मरि जाब हाँ मालिक ताहि दुआरे दुइये रुपैआ के आमदनी आबै लेकिन आबै दियौ मालिक मालिक अहाँ दूसरा में भला करो तो ऊपर वाला अहाँ के अरे ऊपर भला केकरो से तऽ करत। मांगै लए नहि गेलियै मालिक हम चोरी चारी तऽ नहि केलियै अरे मेहनत से अपना दुकान खोल कऽ दूगो रुपैआ के आमदनी आबै तऽ कोन गलत आबै है मालिक एकेटा छै अहाँके जमीन पर हम कनि दुकान खोलि लेलहुँ इएह दिक्कत चुना ला हमरा तू इमोशनल नहीं कर इतने नहि कहै छै तोहर सबके ई स्थिति मालिक देख कहै कऽ छथिन कि जे कनिया के गहना बेच के हमरा जमीन के खर्चा दे आहा हा हे मालिक हे अरे गरीब आदमी गहना जेवर कतऽ से लेतै हैं? मन सुखा हाँ? मन सुखा आब ई सब बात कहि कऽ हमरा शर्मिंदा नहीं कर हम सबटा बात तोर बुझलियौ आ तू हमरा आँखि पर के पट्टी हटा देले अरे ओनो तऽ अहाँ नीक आदमी छी अहाँके बारे में तऽ गाँव में चर्चा होइत रहे तू कखनो सही कखनो में कहै छै तू सही में कहै छै आ छोटा छोटा बात ई लए अहाँ बेचारा नाराज के हो जाइ देखियौ छियै जेहने घर वाला तेहने घर वाली दुनू के हाइट छोट छै हैं? आ ई दोसर तेसर तऽ कोनो काज कऽ नहि सकै है आ हम तू जे हिनका सबके मदद नहि करबै तऽ ई कहाँ भऽ कऽ रहतै सही बात सही बात तू कहला सही बात कहला बिल्कुल चुना लाल हाँ मालिक बौआ बात के बुरा नहीं मानी बुरा नहीं मानी हाँ बुझला नहीं मालिक गुस्सा पिता में जब बात बैठ दिलिए से बैठ गेलिए आब तू आराम से जे इएह तटी कात में दोकान लगा बुझला आ क्यों ना दुनू प्राणी अपन जीवन के यापन कर ठीक छै ठीक है भैया ठीक छै मालिक हो, बहुत चुनाव बहुत भैया। धन्यवाद दिए मालिक अहाँ हमरा दोकान खोले के आदेश देलहुँ ठीक बहुत बहुत धन्यवाद ठीक है भैया चलै छियै ठीक है भैया मालिक प्रणाम ठीक है मान का जो हाँ चलै छी हमहूँ अबै छी आइ अहें वजह से भैया हमरो दुकान चले कोई बात नहीं हमरा वजह अरे गाँव पंचायत के आदमी छी हमरा गाँव के आदमी छी ठीक छै हाँ तऽ ई फर्ज बनै छै चलू आज चलू भऽ गेलै ठीक तू लाल अपन काज कर अपन काज कर बुझला कोई टेंशन नहीं आ कोई कुछ बाजो हमर दियाद भाई तऽ हमरा तू कहिया बुझलही अच्छा मालिक जब अहाँ आदेश देलिए तब अहाँ हाँ पर चलबै ना अपन काज कर काज कर देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए सही में एक तरह से ई सब विकलांग छै एक तऽ भगवान जे है हिनका सबके केहन बना कऽ जे है जन्म देलखुन अब ई व्यक्ति सब जे है कनियो मनियो हाथ पैर लारि कऽ चाहे कि जे अपन परिवार चलाबी तऽ ओकरा हमरा यहाँके जे है सपोर्ट करबाक चाही। हेल्प करबाक चाही ताकि ओ केहुना अपन जिंदगी यापन करे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हम केलहुँ हन ओहन गलती भूलो के नहि करब। अपनो के इलाका में एहन आदमी भेटा लाचार बेबस तो ओकरा मदद करे के कोशिश करू, बुझलहुँ कि नहि? लेकिन जे गलती हम करै लए जा रहल छली ओहन गलती अपने सब भूल के नहि करब।